ई देखियो जयनगर में ओवरब्रिज के लेल मसाला कोन तरह से टीप के जाके लगा क आ टीप के माध्यम से अंदर देल जाय छै। ई मसाला 130 फीट जमीन के नीचा में देल जाय है आ ई रात में काम भ रहल है। रात में एहि दुआरे काम होय है कियाक त लगभग सब दिन एकटा क बोर तैयार होय छै तर में आ जे दिन जेते बोर तैयार होय छै ओही दिन मसाला भरैके रहै छै, किएक तऽ भीस उस मारि देतै। तऽ देखियौ, ई बड़का टा टंकी अइ। एहि टंकीमे मसाला, सीमेंट, बालू सब मिला कऽ अबै छै, जाहिठाम प्लांट अइ। प्लांटोके ओना वीडियो देखौने रही ओहिठामसँ। आ एहिठाम आबि कऽ आ देखियौ कतेक किरान उरान सब लागल अइ। ओहिके माध्यमसँ एहिमे टीप डालि कऽ जे हइ से डालि जाइ हइ। जाहि दिन मानि लिअ ओ छेद भेलै, बोर भेलै, ओही दिन ओकरा भरऽके रहै, राति होइ बिराति होइ, जखन तक होइ। देखियौ, एहिमे टीपमे डालै आ टीप जे जाम भऽ जाइ हइ तऽ ओकरा ऊपर किरानसँ जे हइ से उठा उठा कऽ नीचा ऊपर करै हइ आ ओहिमे जे हइ से मसाला एहि प्रकारसँ अन्दर देल जाइ हइ। आ ई मसाला जमीनके नीचा लगभग 130 फीट, 40 मीटर बतबै हइ तऽ 40 मीटर लगभग 130 फीट भेल, ओते नीचा तक एहिमे मसाला देल जाइ हइ। मसालासँ पहिले दिनमे जे हइ से एकर छेद होइ छै सवेरेसँ। चलू, एकर अगाड़ी वीडियो देखबै छी। देखियौ, छेद होइ छै। ओ छेद जे हइ से जखन तैयार भऽ जाइ हइ तऽ देखियौ, ई बड़का टा मशीन अइ। पहिले एकटा आयल रहै मशीन, ओ काम नहि केलकै, किएक तऽ पत्थर नीचाँमे आबि जाइ तऽ ओ नहि काम करै। तब ई लबका मशीन आयल, ताहिसँ जे हइ से छेद कऽ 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 आ माटि जे हइ से बगलमे जमा करैए आ एगो ट्रकसँ फेकैत रहै। तऽ ई पहिले जे हइ दिनमे छेद केलक। छेद समाप्त भऽ गेलाके बाद पूरा फ्रेश भऽ जाइ हइ, ताहिके बाद एहिमे आनिकऽ सरिया डालऽके काम होइए। ताहिमे सरिया डालल जाइ हइ 130 फीट लगभग गहीँर तक आ सरिया डालि कऽ तब फेन ओही दिन ओहिके राति होइ बिराति होइ, जखन तक होइ, ओकरा उएह दिन जाम करैके रहै मसाला डालि कऽ। तऽ उएह दिन जे हइ से फेनो मसालो। देखियौ, आब ई सरिया डालल जा रहल हइ। ताहि प्रकारसँ जे छेद भेलै एगो, ओहिमे एके दिनमे वएह दिन सरिया डालल जाइए। फेर ओहीमे वएह दिन ओकरा मसाला जखन तक होइ, जतेक राति तक होइ, मसाला डालि कऽ एकटाके भरि दैए। अखन जे हइ से भरि भरि कऽ जमीनके नीचेमे तैयार कऽ कऽ छोड़ि दैए आ ऊपरसँ फेर माटि डालि दैए। फेर ओहिके ऊपर जे डिजाइन हेतै से बादमे हेतै। अखन जमीनके नीचाँवला काम भऽ रहल अइ। लगभग 7-8 गो कही तऽ ई पिलर तैयार भेलैए। तऽ ई जमीनके नीचाँमे जे हइ से अभी काम भऽ रहल।